टुडे न्यूज के साथ में। मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में बुध दिन थप 1043 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभर कयल गेल 11,165 पीसीआर परीक्षण के क्रम में 849 आ 4,003 एंटीजन परीक्षण के क्रम में 194 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़िकऽ 8,92,267 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 12 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। नेपाल में अखन धरि कोरोना के कारण 11,192 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 891 गोटे कोरोना संक्रमण एहिसँ नीक भेल छनि। नेपाल में अखन धरि 7,72,299 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन नेपाल में 16,194 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 467 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रमुख विपक्षी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोजपा प्रदेश 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत राजीनामा देबो कयलनि तऽ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के छानबीन में सहयोग करऽ पड़त जिकिर केने छनि। बुध दिन से शुरू भेल प्रदेश सभा अधिवेशन के पहिल दिन लोजपा संसदीय दल के नेता जितेंद्र सोनल सब कार्यालय के छानबीन कर मुख्यमंत्री स्वयं निमंत्रण देने बतौने छनि। सामान्य परिषद के बैसार में तत्कालीन अख्तियार प्रमुख के बजा कऽ अपन सब कार्यालय में छानबीन कर आग्रह केने आ अखन अख्तियार छापा मारलनि तऽ संघीयता धराप में पड़ल कहि रहल जिक्र करैत ओ कहलथि अख्तियार के छापा मारला से संघीयता समाप्त कभी भी नहीं हैत। ओ छानबीन के सहयोग कर आवश्यक पड़ल तऽ मुख्यमंत्री के मार्ग प्रशस्त करऽ पड़त जिक्र केलथि। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के क्रम में वितरण कयल गेल साइकिल में अनियमितता भेल कहैत अख्तियार के बर्दिवास कार्यालय अखन प्रदेश 2 के मुख्यमंत्री कार्यालय में छापा बीतल हफ्ता मारने छल। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत प्रदेश 2 सरकार के बदनाम कर प्रयास भेल आरोप लगौने छनि। बुध दिन प्रदेश सभा बैसार में ओ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग किछु दिन पहिने मुख्यमंत्री कार्यालय में छापा मनाई सरकार के बदनाम कर प्रयास केने जिक्र केलथि। किछु कमजोर भेल अछि तऽ बजा कऽ पूछ सकैत छलनि, लेकिन अचानक मुख्यमंत्री कार्यालय में छापा मनाई हस्तक्षेप भेल राउत के कहब रहल अछि। यदि एहिमे कोनो त्रुटि रहल अछि, फाइल कमजोर अछि कहि कऽ बजा कऽ हमरा संग पूछताछ कर सकैत छलहुँ, मुदा एना कऽ ई अटैक कयल गेल अछि। प्रदेश सरकार के बदनाम करऽ प्रयास कयल गेल अछि तऽ मुख्यमंत्री कार्यालय बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत बीतल वर्ष प्रदेश भरि के 8 कक्षा के छात्रा सबके साइकिल वितरण केने छल। एहि कार्यक्रम पारदर्शी नहीं भेल कहैत समाचार प्रकाशन भेलाक बाद अख्तियार बीतल हफ्ता छापामारी केने अछि। अख्तियार छापा मारबो केलनि तऽ एहिके राजनीतिक दल के एजेंडा नहीं बनाबो हुनकर कहब अछि। संवैधानिक निकाय अछि, काज कर सकैत अछि, लेकिन एहिके राजनीतिक दल के एजेंडा नहीं बनाबू मुख्यमंत्री राउत के कहब रहल अछि। परसा के बीरगंज नाका से एक गोटे युवती के उद्धार कयल गेल अछि। एक गोटे भारतीय युवक प्रेम के नाटक कऽ बेच बिखिन के लेल भारत लऽ जा रहल आशंका में नुवाकट घर भेल 22 वर्षक युवती के उद्धार कयल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल आ आफंत नेपाल के संयुक्त टोली भारत लऽ जा रहल क्रम में बीरगंज नाका से हुनका उद्धार केने जिला प्रहरी कार्यालय परसा जानकारी देलक अछि। विवाह करब सहित के विभिन्न प्रलोभन में पारि कऽ ओ युवती के भारत दिस लऽ जा रहल एक गोटे भारतीय युवक के प्रहरी हिरासत में लेने अछि। भारत के पूर्वी चंपारण के भुहाली घर भेल 33 वर्षक मुन्ना आलम के प्रहरी हिरासत में लेने अछि। आलम विरुद्ध परसा जिला अदालत में मानव बेच बिखिन तथा ओसार पसार मुद्दा में म्याद थप कऽ अनुसंधान आगा बढ़ाओल गेल परसा के प्रहरी उपरीक्षक बेल बहादुर पांडे जानकारी देने छथि। बीरगंज महानगरपालिका 17 अलौवा स्थित वैकल्पिक नाका से ओ युवती के भारत लऽ जा रहल अवस्था में आलम पकड़ायल अछि। युवती बुरका लगेने आ कोई गोटे चिन्ह नहीं सकत जेहन क्रम में भारत लऽ जा रहल अवस्था में सशस्त्र प्रहरी रोकने छल। आलम ओ युवती के 12 में घर भेल 21 वर्षक अरविंद राम संग मिलकर सीमा पर करावत तैयारी केने प्रहरी अनुसंधान से सेहो खुजल अछि। आलम अपने अविवाहित रहल आ विवाह करब आश्वासन दऽ युवती के झूठक प्रेम के नाटक कऽ कऽ बेच बिखिन के लेल भारत लऽ जा रहल प्रहरी जानकारी देने अछि। उद्धार कयल गेल युवती के प्रहरी आफंत नेपाल के संरक्षण में अखन रखने छनि। नेपाल भारत सीमा क्षेत्र विराटनगर से रानी प्रहरी मानव अंग बरामद केने दावी केलक अछि। भारत से नेपाल दिस आबि रहल भ्यान में सशस्त्र प्रहरी 28 टा मानव खप्पर आ हाथ पैर के 10 टा हड्डी बरामद केने मोरंग के प्रहरी प्रमुख एसपी जनार्दन जीसी जानकारी देने छनि। बरामद भेल खप्पर के बाटी जेहन आकार बनाओल गेल अछि त विराटनगर महानगरपालिका 15 स्थित भन्सार कार्यालय के 2 नंबर टाडा से सशस्त्र प्रहरी सोम के राति भ्यान में से शंकास्पद वस्तु निकालने छलनि। प्रारंभिक अनुसंधान के क्रम में ई वस्तु सब आदमी के खप्पर आ हाथ पैर के हड्डी रहल प्रहरी निष्कर्ष निकालने छनि। राति के समय में भारत के जोगबनी से को 2 6 9 6 4 8 नंबर के मारुति भ्यान से सामग्री सब बरामद कयल गेल छल। कछुआ के डाँड़ के हड्डी आ वन्य जंतु के नली पैर भेल अनुमान केलो पर वन्य जंतु बिग आ चिकित्सक मानव अंग रहल जिक्र केने छनि। प्रहरी भ्यान के चालक विराटनगर महानगरपालिका 17 के विनोद राय आ भ्यान में रहल झापा के दमक नगरपालिका 5 घर भेल 43 वर्षक युवराज कार्की के नियंत्रण में लेने अछि। ओ सब सामान काठमांडू ल जा रहल तैयारी केने बयान देलक अछि। पकड़ायल ओ दुनू गोटे भरिया रहल प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान से निष्कर्ष निकलल अछि त जीसी विस्तृत अनुसंधान खत्म भेलाक बाद मात्रे एहि संबंध में विशेष बात खोज सकत जानकारी देने छनि। आदमी मरल बाद अपन अपन जातीय रीति रिवाज अनुसार दाह संस्कार केने में लाश के जराब आ जमीन में गाड़ल जाइत अछि। लाश गाड़ल चिहान खोरि क मानव खप्पर आ हड्डी संकलन केने होब सकबाक प्रहरी के अनुमान रहल अछि। परसा प्रहरी लागू औषध गांजा सहित एक गोटे के हिरासत में लेने अछि। हिरासत में रहल कालिका माई गांवपालिका 1 के 30 वर्षक लोकराज पटेल रहल प्रहरी जानकारी देलनि त हुनका इलाका प्रहरी कार्यालय कालिका माई से खटल टोली सोमदिन हिरासत में लेने अछि। हुनकर संग में से प्रहरी 2 किलो गांजा बरामद केलक अछि त पकड़ायल पटेल ऊपर थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। पाबनि तिहार आबऽ लागल समय महोत्तरी में बाजार अनुगमन तीव्र कयल गेल अछि। अनुगमन के क्रम में 78,000 से बेसी के म्याद खत्म भेल खाद्य सामग्री नष्ट कयल गेल अछि। जलेसर, शमसी, रामगोपालपुर, गौशाला आ औरही से म्याद खत्म भेल खाद्य सामग्री जफत कऽ कऽ नष्ट कयल गेल अछि। पाबनि तिहार के समय अखाद्य पदार्थ बिक्री बढ़ल उपराग अयलाक बाद सहायक प्रमुख जिला अधिकारी उपेंद्र न्यौपाने के नेतृत्व में रहल अनुगमन टोली म्याद खत्म भेल खाद्य वस्तु सब नियंत्रण में लऽ कऽ मंगल दिन नष्ट केने छलनि। बाजार अनुगमन के क्रम में दुकान सब में भेटल म्याद खत्म भेल 78,825 रुपया बराबर के विभिन्न खाद्य सामग्री सब नियंत्रण में लऽ कऽ अनुगमन टोली नष्ट केने अछि। अनुगमन के क्रम में बिस्कुट, जूस, ठंडा, बियर पदार्थ, घी, तेल, मसाला, पाउडर, दूध, हैंड वॉश लगायत के विभिन्न म्याद खत्म भेल सामग्री नियंत्रण में लऽ कऽ नष्ट केलक अछि। जिला के सहायक प्रजीय न्यौपाने के नेतृत्व में खाद्य प्रवृत्ति तथा गुण नियंत्रण कार्यालय, घरेलू तथा साना उद्योग कार्यालय, वेटरनरी अस्पताल, उपभोक्ता समिति, उद्योग वाणिज्य संघ, सुरक्षा टोली लगायत के निकाय के प्रतिनिधि सबके अनुगमन में सहभागिता सेहो देखल गेल छल। पहिल बेर अनुगमन के क्रम में व्यवसायी सबके चेतावनी दऽ कऽ सचेत कराओल गेल न्यौपाने के कहब रहल अछि। दसैँ पाबनि में सर्वसाधारण के दुख देने व्यापारी सब व्यवसायी सबके कड़ा कार्रवाई होब हुनकर कहब अछि। चोरे तथा वन जंगल संरक्षण अभियान गैर सुकुम्बासी कब्जा केने जगह खाली कराब मंगल दिन जनकपुर धाम में प्रदर्शन केने अछि। चुरे अभियानी संग कयल गेल समझौता अनुसार 21 दिन भीतर प्रदेश सरकार छानबीन कर प्रतिवेदन सार्वजनिक नहीं केने आ गैर सुकुम्बासी के बढ़ने जगह बदर के मांग सहित मंगल दिन प्रदर्शन कयल गेल अछि। जनकपुर धाम के स्टेशन एरिया से निकालल गेल अभियानी के विरोध जुलूस नगर परिक्रमा करैत मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय में गेट आगा कोन सभा में परिणत भेल छल। कोन सभा में बजट चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान के राष्ट्रीय संयोजक सुनील कुमार यादव प्रदेश सरकार 21 दिन भीतर छानबीन प्रतिवेदन सार्वजनिक कर प्रतिबद्धता के यथाशीघ्र पालना कर पर मांग केलनि। महोत्तरी जिला के बंगहा नगर पालिका स्थित सुकुम्बासी के नाम में बांटल गेल जगह गैर सुकुम्बासी के देल गेला से छानबीन कर गैर सुकुम्बासी सब उपभोग करैत आयल जगह खाली कराब सुकुम्बासी के प्रदान कर लेल पहल कयल गेल हुनकर कहब अछि। अभियान मंगल दिन गैर सुकुम्बासी कब्जा केने जगह बदर क असली सुकुम्बासी के जगह प्रदान के मांग करैत मुख्यमंत्री लालबाबू राउत के ज्ञापन पत्र समेत बुझौने छनि। अभियान के राष्ट्रीय सलाहकार सरोज राय ज्ञापन पत्र बुझौलनि त डिवीजन वन कार्यालय सिरहा में अनियमितता आ मारुति सीमेंट चूड़े वन के जगह अतिक्रमण क प्रयोग कयल गेल संबंध में छानबीन करैत जगह फिर्ता के लेल चूड़े अभियानी 9 दिन धरि जनकपुर धाम के जनक चौक में आमरण अनशन में समेत बैसल छलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बीतल मंगल दिन 500 रुपया से वृद्धि भेल सोन के दाम आइ बुध दिन 400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना तोला में 400 रुपया से घटि कऽ 89,900 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तऽ मंगल दिन बाजार में सोना प्रति तोला 90,300 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। मुदा एम्हर चांदी के दाम 3 दिन धरि से निरंतर रहल आ बुध दिन सेहो यह दाम चलैत आयल में बुध दिन 1,160 रुपया में कायम रहल महासंघ जानकारी देलक अछि। तेजाबी सोन के दाम तोला में 400 रुपया से वृद्धि होइत आइ 89,450 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। हिंदी धार्मिक सीरियल रामायण में रावण के भूमिका निर्वाह केने सशस्त्र अभिनेता अरविंद त्रिवेदी के 82 वर्ष के उम्र में निधन भेल अछि। लंबा समय से रोगी रहल त्रिवेदी के बीतल राति मुंबई में हृदयघात के कारण निधन भेल अछि। मध्य प्रदेश के उज्जैन में जन्म लेने त्रिवेदी भारत फिल्म तथा रंगमंच में 40 वर्ष से अधिक समय सेवा केने छलनि। हिंदी फिल्म तथा अन्य सीरियल सब में सेहो जोरदार अभिनय केने त्रिवेदी के रावण के भूमिका अतुल्य रहल अछि। हुनकर आज मुंबई के दाहन कुरवारी में अंतिम संस्कार कयल जाय। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।